कथी रह छै रुक चल ना। देखी छै कनिया गुड़िया के केस देख ले। ए गुड़िया के तोरा तो रहै छौ किसनो पर रहै छौ गुड़िया पर नजर हमने नहीं छौ देखित कोनो गुड़िया के पिछाड़ी से नीक लगे चुट्टी चुट्टी। ए हमर चुट्टी काने बढ़िया लगैया। आ तै पर हम कहै छी देखी तो छना के रोल नंबर 10 है, हमर रोल नंबर 2 है। आ हमर एक के अहाँ पढ़े में तेज छी ना तै पर अब छना के कलम में सिखबै छी एकरा जोरे रह के कोन फायदा से बात कहू त। यौ दोस्त कहै छी पढ़ लिख लू। पढ़ लू हां तब ना हाथ थर्ड रहब हम फर्स्ट के सकिए। कथी करे गेल हम पढ़ी त गेल छलै कथी करे गेल? कथी पढ़ले कथी पढ़ले? अच्छा कह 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 ए प्लस बी के होल स्क्वायर का हमरा तब पढ़े जाइ छी डेली ओतने ओतने बुझली। आ कहियो एकरा दिमाग में घुस दै छी यौ वो त लिखायल है कह दियौ ना। पढ़े जाबी त चुटकी देखत है A square plus 2ab plus b square है कि नहीं? देखिए कॉपियों में से देख के पढ़ सुन लो गुड़िया नहीं आओ ना। हां साहब के छोड़िए ना चुरा तोरा सारे चुटकी देखो खाली एकर हम जरा न कोनो सब काम बिगाड़ के धरती तोरा। ए दोस्त अहाँ कथि कहै छी से कहू ना हमरा। कहलिया अथी साँझ में चलो घूमे फुलवारी में। हम नहीं घूमे वाला छी, हम पढ़ब लिखब घर में पूरा घूमे घाम करब। बाजार चलू खाए गोलगप्पा। गोलगप्पा गोलगप्पा ना हम ना खाबे गोलगप्पा। चलो फूल में कथि करे जात? चलो घर लेट हो जात। देखले छी। हां फूल तो देखले छी बरु अहाँ गोलगप्पा लाइब देब हमरा लागी। चलो साँझ में। ए अहाँ के कथि बोल चलो घर हम मम्मी इंतजारो करत हेतै। जाओ ना त जाओ ना जो ना सर गोलगप्पा खइया ओकरा जोरे। चलो सर चलो ना चलो ना हम जाइ छी बाहर लिसी अंगना घर। बोलू ना दोस्त घर चले केना दोस्त घर तकली में तो छोड़े देली अब घर में घुसे के विचार हबा की? अब हम केना बनाबे? जाओ ना घरे। भौजी हां जे पढ़ लेलकै टीचर भरि दिन जे कथि करे एक सर पढ़े में भुसकौल है एक अक्षर के ज्ञान नहीं। आ तैयो विदेश चल ना जो ढौओ कमेबे विदेश चल ना। कते बेइज्जती करै छै हमरा दोस्त के जेहने हां छी तेने उ है हमरा लागी। अरे बौआ बुंटी एकरा लके घरे केना चलि आबै छियै? आ उ घर आयल त ना भेले हमर त घर रहिया नहीं आब त हम जाइत रहली तोरा देखलियो त चलि एलियै। हमरो घर त रोडे में है आ दोस्त जोरे चलि एलियै त चल ना चल ना यहां से। घर रोडी में चलि चल कथि दुनू को ताकै छी त जाय के त मन न करे अब साँझ में आब चल साथ तू निकल चल भाग यहां से पढ़ी छै। आये बुंटी अहाँ के बड़ नीक लगे ओकरा सुन के जे घरे बोला ली छियै। ये भाभी अहाँ नहीं बुझै छियै हम सब कइन के टा के रहे नै त जोरे पढ़ै लिखै छलियै खाइ पियै छलियै। हां हम नहीं बुझै छी हम मात्र बुझै छी धिया पुता के बात अभी तक के बात में बहुत फर्क है। अहाँ खाली गलत सोच पड़ै छी। चलू भाभी हमरा परस के दिया हम खाइ परस के दै छी। भैया बोला की छा कथि बेलू चल अइली पढ़ के? चल अइलियो पढ़ के। अभी अइलिया? अभी अइलियो। कहलियो भौजी का हो? तोरा ना मालूम हो भोरे झगड़ा झगड़ी क के भाग गेलू नहिरा। भौजी के त आते हो सब दिन झगड़ा करके नहिरा जाए के अभी खाना केना खेबा? ए जो ना बना के धइले खाली है बना के धइले साँझ के जे गल जतै। सुना ना भैया कहलियो बियाह जे करा देते हमरा त न होती टाइम पर खैता त हमर जिंदगी कम बोझ है से तोरा बियाह के तोरो हम बोझ बना दियो। बोझ बना दियो अभी जे चलि गेलो नहिरा त केना खेबा खाना? केना खबी खाना रे देखल जते अपना दुगो हाथ गोड़ है बर कब या कहब है त ओही ला कहै छै बियाह करा दे हमरा। तोरा बियाह करबही? हां केकरा से बियाह करा दू? कहीं फेकल है केकरो बेटी से तोरा दे देता। कहलियो भुंटी ना है हमरा ना कमाई छै ना खटाई छै लड़का पढ़बो करी है पढ़ू में बढ़िया है भुंटी। हां ओना त भुंटी हमरो पसंद है। तब जब त तोरा संग देखै छै ना बानर जैसन मुंह हौ करतौ तोरा से तब ना बियाह करती ना करबी त बियाह करती ना पसंद ओकरा हम करै छी ना भुंटी के। तू पसंद कर छी तोरा पसंद करी छौ से बात हम भैया बतेले आबै छी हम भुंटी जो बतिया गया त हमरा कहिए त हम सोचबो के जो बतिला जो मुंह कान निमने न है अब बियाह करिए की हमरा लागल हमरा त पोरा खींचे के खींचबे करती। ला जाई छी घरे देखबी चाही। दोस्त बोला लेल के अइबो नहीं करे अपना कते टाइम भ गेलै कि जाने गेलै कत रह गेलै मन करे घरे चल जाती दोनों को बोला लाला अभी तक नहीं आई। अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम। चल लिए दोस्त चल अली कि रास्ता में अभी रहलिए ना बुझलिए त उ बांस ल गहुमन रहलिए फोप काट तो नहीं लेला नहीं? नहीं बाप रे बच के भगलिए वो देखिए दोसर रास्ता पकड़ के तो गहुमन रहलिए। हम एलिए विशेष बात करे अहाँ से। कोन बात बोलू बहारो ना? फूल बरसाओ मेरा अहूँ चलि एलियै। महबूब आया है। आयल हो सर के कहलको तोरा यहाँ आबे के रे? दोस्त बोलैले रहले, बोलैले रहले कल दोस्त। एकरा बोलैली हँ कैला? अहाँ बोले तऽ उ दोस्त है तऽ ओकरा नहीं बोलाउ, दुनू के तऽ हमर साथिये छी नै। ऐ सार के जरनी पड़ी है नहीं पूछू। जरनी न पड़तै, मुँह कान हम बानर सन के साथ चलि अबैत रहै छै जहीं तहीं। बानर से कनिटा नीक छी कि ना? हां नीके छी। कहियो ओकरा सार बनारबा के। जहीं तहीं चलि अबै छै। ओहिमे घूम घूम ओहिमे। घूमू दोस्त। हां घूमू ना। कोन बात करऽ के हवा कहू? ए वहने रहू ना दोस्त। भैया के कहली बुझली? कथी? भैया के कहि देली कि भैया अब हमर उम्र भेल जाइ छौ है कि ना, बियाह करा दा। हमरो भैया रेडी हो गेलियै बुझली। ये दोस्त करू ना बियाह तऽ भोज खैबै कि हम? हाथ मिलाउ ना, हाथ मिलाउ ना। करू करू। आ लड़की कया हवा? ओहे बात न कहै छी, लड़किए दिया। कथी कहू, धिये पुता से अहाँ जोरे रहि गेल छी ने हां तऽ अहाँके सिवा के कोइ सोचेबे न करैत रहै हमरा। तऽ भैया के खोले के कहि देलियै कि हम बियाह करबो तऽ भुंटिए से करबो, भुंटिए से। हम अहाँ से न तऽ केकरा से? हमरा कुछ समझ में नहीं आ बाबू तो सर। भेल? हां भऽ गेल ओकर बाद। अब अहाँ अपन बात कहू। घूमू न ओहिमे। कथी बोल ना? देखी छी साला दल फेटना कहीं के कहीं से कहीं चलि तऽ कहीं से कहीं अब आके अहाँ बोलू कथी है? कहीं तहीं कहलियै चलि दोस्त। अबियै। हां गेल छलियै भैया ला घरे तऽ भैया कहलकै जे बियाह करा देबू। ये दुनू के कहै छी बियाह करवा देबो, केकरा से अहाँ करबै से कहू? आब जानबे करै छियै, एके जोरे पढ़ै छियै अपने सब सबे आदमी, तऽ हम अहाँके बहुते पसन्द करै छी। ताहि ला भैया के कहलियै तऽ भैया कहलकै पूछि के आबै ला। पसंद करै छै पसंद करै छै तऽ फोटो खींच के ले जाओ आ देखैत रहिए, देखैत रहिए। ठीक हो, ठीक हो। पसंद ये दोस्त पागल छियै? कथी पागल छियै? पागल छियै हम। दुनू के झगड़ा करै छियै? जब हम कहलियै, हम जब कहलियै कि अहाँ जरा शादी करब तऽ ई सार बीच में बोले वाला के हब? बोले वाला के हम शादी करबे ना। न पढ़े में लिखे में तेज हब न कथू। अब अभी 10 रोल नंबर 2 रोल नंबर नहीं हम। पढ़े में तेज त बानर सन मुनै सार के। बानर सन के जी त कथी भेलै? कथी भेलै? बानर से नीक छी ना हम। हम कहि देलु भुंटिए से शादी करबै। भुंटी से शादी करै छै, भुंटी से हम शादी करबै। मार दियो, मार दियो, मार दियो, मार दियो, मार दियो सार। भुंटी से हम बियाह करबी तोरा कबर चिकल सार कबर चिकल। लड़ाई करते रह गेलै, भगान देली सार, भगान देली सार। तू कर बियाह सार भुंटी से कर बियाह करै छै। एगो बात कहि दै छियौ। हां चल ओकरा घरे ओकरा भौजी से पूछै छी, ठीक है? ओकर भौजी दुनू में से जकरा पसंद कर दी ना बियाह ओकरे जोरे होतै। चल ना ओकर एते पर डील फाइनल कर, हमरे पसंद डील फाइनल करती। चल ना चल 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 एनिया एनिया नहीं जाके। भऽ गेल भाभी? ना जाके ना फोड़ा दिए गाय के। हेलो माय छी गाय? हाँ बाज ना। डॉक्टर लड़का है ले, बहुते बढ़िया है। अपना भुंटी के देखा सुन के बात कहै छी, ले राख तले। के छल भाभी? ले बौआ सुनू ना, हमरा घरे सुना है माय छलै हमरा फोन कइने। तऽ कथी कहै छल ग? कथी कहै छल? एगो डॉक्टर लड़का है ना, तो बोलो भुंटी के बौआ के बात विचार कर। बोलो आए नहीं आप फैसा ले हम त पकड़ ले हम। प्रणाम प्रणाम भाभी। गोर लगै छी भौजी। कतऽ के भाभी? देखब गाय न मारे, गाय न मारे, देखब हुरका है गाय। कहलियै कुंटी के तो सब बात आके कहिए देलियै, मारि पीट रहलियै तऽ हाथ छोड़ि के भागि गेलियै। हमरा दुनू गोरा में के है निमन से कहू तऽ? दुनू तऽ देख हम निमने छी। बेसी सुंदर के है? बेसी हम छी ना भाभी। दुनू तऽ सुंदरे छी। आ हम न छी, हम न छी। दुनू के बानर छी, बानर। सुंदर ई है बानर, हम न छी बानर। अहाँ कुत्ता छी। हम कथी रहलियै कहे कि हम भैयो के छी रेडी कऽ देले घरे, भुंटी जोरे बियाह करबी। भुंटी जोरे? एहन बानर लड़का जोरे हम बियाह कर छी, भागा जाके एला से। ऐसन सन लड़का जोरे बियाह कर दे, बानर मुंह वाला जोरे। हम तऽ अपना ननद ला छी डॉक्टर लड़का खोजने। बियाह करा देबै भुंटी से डॉक्टर बनि जेबै बियाह करके। नहीं नहीं हम करबला बियाह, कने बियाह भागा जाके एला। आइए अहाँ जोरे धिये पुता से रहलियै खेलैत पढ़े जाइत सब दिन, माया न लगिए कनिको हमरा पर। देखू हम अहाँ दुनू के साथ ही मारे छली बुझलियै? उ प्यार मोहब्बत वाला बात नहीं है कोनो इला। तो से बात पहले ना आयल कहे 5 क्लास में 10 की जाने न के लिए? हम कहला 10 तक पढ़ती, हम कहला 10 तक पढ़ती तब हम की जाने के लिए हम तो भाभी सर के हमरा से 6 बात करै क्लास में छल। पढ़ाई छोड़ दी। हम पढ़े छली कि प्यार करे जाय छलियै। हम की जाने के लिए भाभी दुनू मुसन्ना हमरा से प्यार करे है, नहीं तो हम एकरा के साथियो नहीं बनैतियै। वहु ठीक है। न करे छलियै। ए, मतलब बियाह न करबे अहाँ? नहीं हमरो जोरे ना नहीं करते केकरो जोरे नहीं। चल चल दोस्त, बियाह सब करा साल दे, तोरे हमरा कल धैलौ। दारू पीबे लड़का छै, डॉक्टर खोजि देने। ए बौआ गुंटी। हाँ चल भाभी। चल।